सुतल है। हाँ असगरवा काका, असगरवा काका, हाँ असगरवा काका। क्या है? ए निमा घुमा ना। ए छमकी छे। हाँ आँख लागि गेल छल गे। सुतल छोरा के दुकान में घुस के चोरा ले तो तब कौन सा चोरा लेते हमरा दुकान में के? अपने मने चोरा लेते, हमरा चीज चोरा लेते। असकते हाँ ई कत ई कुरकुर काट के दै छ? ई कुरकुर दै छियै 10 रुपये। हाँ दह ता। काय गो? दू गो। दू गो कुरकुर लेबे? हमार मार मम्मी कहल को गा। तोर मम्मी कहल को? हाँ। उधारिये लेबी के? हाँ उधारिये लेबै नगदी। तो ठौआ कहिया दे तू तोर मतारी के? काल काल परसों में हाँ दे देतो। तो काल परसों में लग जाइए ठौआ कहि दे छी छौरी। हाँ। हाँ देखी दुकान में कुछो ना हबो, सब सामान सब लावे उबे के हबो। हाँ। हाँ। आरो ई चौ चौ दो ना हॉट स्पाइसी। चौ चौ लेबी? हाँ। ई दू गो काली है कि ना के? अरे ऊ वाला। कौन वाला के? पालक पनीर। ई वाला हरियर का? हाँ। से कौन छौरी नहीं तब ले। ई दू गो भेलौ। आप कथी कहली है? छोड़ दो नहीं ली। कौन कौन नहीं सुन लिए गे। चाव चाव। हाँ। से कौन कौन चाव चले भी करू वाला? हाँ एक गो। एक गो? हाँ। ले। आप कथी लेबे? अरे। हाँ। ई तो। कथी? फ्रूटी। ए फ्रूटी लेबे? हाँ। अच्छा काय गो, एगो कि दू गो? एगो। एगो फ्रूटी। आरो कथी लेबे? पाइप। पाइप ना हो? नहीं। ए अच्छा लेबू ला। देखी बा पाइप। पन्नी डाला पन्नी। लो जो ना पानी ना है गांव घर के दुकान में पानी कत से दियो? गिर पड़ती रस्तो में था। छोरी जे का माथा दियो जकर नंगटी नीचे गे। माथा कथी? बैठ। ले धर। लाइन। अठबो कर तू वही में। नहीं आती तार हाथ में धर। रुक रुक। काय को सामान में लुकाई छोड़ के रुक। 5 को। हां रुक रे। हिसाब नहीं जरबो। 20 40 केना निकालै है? 50 आमे फ्रूटी। 75 रुपया भेलो। हां तो लावा ना जोड़ लिहा। आ तो जोड़ न लेबू, लिख ले छियो मतारी के कहीं द जताओ। हां। पहिलको जे लागल छी सामान से पैसा अभी तक न दे रहे हो मतारी। के लागल ह? तू न लागल छी? हम कहां लागल छी? एगे हे मारबो न कान के जड़ में। परसू खनी आयल रही त न लगल है के? खाई पिए वाला मारे सामान रहे लगे। त काइलो। तब आ ना लेकिन पैसा लगे है जो। आम न उधारी लेबो खाली। उधारी बाप के जिराइत हो, उधारी ले जे। बाप कमाई हो तो बैंक में धर जो, ये उधारी दुकान में कथी है? रेवा ना आबै छै। उधारी लेबो। कहिए कहले हम मौसा। त दे दीदी उधारी। कथी खाइ छियै? नहीं देखै छी हिया आँखि मते मीर मारि देने हाउ। केना केना बजै छै बहिन, देना केनका हमरो। ई त तोरे दुकान पर से ले ले जो ना अपने दुकान पर खाइए ल ल के। के हमर पापा नहीं दैत रही, देना तू केनका। निधि तो हम कथी करी ठीक कर लेने छी तोहर। केनका दऽ देना खा के। नहीं पैसा देबी तो उधार के पैसा देबी? नहीं देबी। नहीं। ले हम जाइ छी। तो दो कए टक लेगा? अच्छा खसुआ। छोड़ के एको रत्ती फिकिर है न पढ़ जाए न लिख जाए है आ भरि दिन कतई छोरी बुआइत रहे है से नहीं जाए की करऽ पर लागल है नहीं लागल है एको रत्ती नहीं है। आ बा आइए कतऽ गेल छलियै गाय? कथी मुँह में? कहाँ कुछ गे बोल ना कथी मुँह में? त तू कतऽ गेल छलियै? नहीं बजाई हौ। आइए गे ई मुंह में से तोरा डालबो की निकलू गे? गई छौरी तोरा के देलको ढोआ? गे बुढ़िया हमर बिना के तोरे तुराया। तू जब तक बोलबे न तब तक तोरा केस नहीं छोड़बो। छोड़ ना त कहि जाओ उ नहीं असगरवा काका के बेटा से देल गे कुरकुर। ए उ देलको तोरा? हां। आइए तो तू ठक ठक के केना खाइ चल जा छी जिबलाही? तू ढवा दे जीजा बकरियो चराबा जाय रही तू हमरा मारी जे। गे बेटी चोट लागि गेलो बेसी जोर से। हां लगा दी मत दुखाय लागल। आ हे धोखा से हमरा लागि गेलो, तू कतौ से ढोआ ले लियो त उ सब खाइ लागी। हमरा नहीं था छली जे असगरवा बेटा तरह से तू ठेक ठेक के खाइ छै। हे बेटिया, बकरी ठक देल होगा ता? हाँ, टोक देली बाड़ी में। बाड़ी में ठक देल होगा त हम कहै छियो, चल बकरी चरवा जाइ छै त नहीं कोनो बात, पढ़ो लिख लेबे त नहीं होतै। तो उमक बना के गेल चली या। बना के गेल छली? हाँ। अच्छा अच्छा, नहीं कोनो बात, बाजार लगती साँझ में तो तोरा 10 गो रुपया देबो के। अच्छा अच्छा, जो जो घर में जो। छोरी के बेकार लागी मार देलिय, हमरा लागि गेल कतऽ से ढोआ कौड़ी लेलकै, कतऽ से किन किन के खैलकै, बेचारे के मार देलियै। एना कर 10 रुपया दऽ देबी बाजार टाइम में। सब बढ़िया से बाहर सोहार लेली, अब कचरा सब सब जाके फेंक देबै। देखी तऽ हवा बिहार के समय है, सब साफ सुथरा राखब तब होत। कते कचरा सब धैली ऊपरी में, इहो सब फेंके पड़तै सब। के हल्ला करी है? आउ न, ऊपरिये छियै, छमकी बुझाइ है। ऊपरिये छियै। कते भेला? कथी कहू? कते भेला? केना मुँह लटकेले छियै? हमर मम्मी जिए वाला नहीं है। अहि रे, यहाँ के मम्मी जिए वाला नहीं हबा? हाँ। कते भेला अहाँ के मम्मी के? मन खराब ही, पैसा मांगलक। काहे मन खराब है यहाँ के मम्मी के? हाँ। काल्हे अहाँ के मतारी मिलल छले बाजार में, तो बड़ बढ़िया चूड़ी सब लेलका, तरकारी उरकारी सब सामान सब खरीदी छल। आई कथी भ गेलै एक अचानक से? ई काकी बाजार जाइबते मातर पेट मुंह सब कुछ चले लगले, चप्पल सब सुंगा सुंगा के उठ भी जिताई नहीं उठी आई। हमर मम्मी 2-3 हजार रुपया मांगलक। ये काकी, ये काकी, अब हम केकरा कहबै? मम्मी ये बौआ रे, मम्मी नहीं कानू ना। हमर मम्मी मर जदी त हमर बाबा एहे 10 कथी सब रुपया बाजै छी? दऽ लेतै त सतरा मम्मी बर्दाश्त करती हैं? कुछो न होतै मम्मी के, चुप, नहीं कुछो होतै। लूटावा हम दै छी, नहीं कानू, चुप। देखी त अचानक से केना भ गेलै। दूर बाबा, नहीं कानू ना, हमरो कनाई आ कोनी छी त नहीं करी छी। लू लू, 1500 रुपया हबा, 3000 तऽ नहीं हबा। ओ हम किनले छली, साड़ी किनेला रखले छली, तऽ साड़ी से जरूरी तऽ यहाँ के मम्मी के जान हबा। लू। ई काकी, ई बात केकरो नहीं कहबै। नहीं कहबै? हाँ। कैला के नहीं कहबै ये? आरो नजर लगा दे दी हमरा मम्मी के। नहीं नजर लगतै और मदद करतै, नहीं कुछ होतै। नहीं कहबै यार, नहीं। हाँ हाँ, जाओ जाओ, नहीं कहबै, नहीं कहबै, नहीं कानू, जाओ। ख्याल राखब, बढ़िया से जाओ। उ छनरपुर वाली दीदी के जे कुछो भऽ जेतै तऽ ई छौड़ी तऽ अनाथ भऽ जेतै। हे, एना करै छी, साँझमे जे चलि एतै ने इलाज कऽ के तऽ चलि जेबै एक बेर भेंट करे, नहि तऽ कथी कहतै, भेंटो करे नहि अलै। हँ, हमरा 1000 रुपया मिल गेलै, मिल गेलै। हे गे गे। हाय, कथी भेल तोरा? एते पैसा कतऽ से आलो बा? कतऽ से एलै या? हमर मम्मी देलखिया। आइ गे, एते एते पैसा तोरा मतारी दे दै हौ? हाँ। ए छोड़िया, झूठ बाजै छी, एते पैसा कतऽ से आलो, सच बता। है, कतऽ से एलिया? तोरा से कोन मतलब हो? तोहर बाप छौ कि के छ दर्द याद? ए, तोरा सन बच्चा से हम नहीं मुलाब छी, जो जता एत रहल जा। त कहे लगबे छ। ए या तिल देखनी जका बाजी, देखी न गे। ए माँ के नहीं एकरा त जाइ छी, एकरा मतारी के कहि दै छी हम, ढौआ एते एते दै है आ फरदलाली करी एकर त। पीत लहरली तऽ दोकान बंद कऽ के हमहूँ चलि जेबै। खाइ गेली कि सुते गेली की मालूम, एको रति नहि बाप के ध्यान दै दोकान पर। हमरो भूख लागल, हम कविता देवी खाना खाए। बेटा। हाँ, चलि अयलऽ? हाँ, चलि एलियो। खाइ गेल छलऽ कि सुते गेल छलऽ? अरे, खाइ गेल छली तऽ ई न हौ, बुढ़बा बुढ़बा के किनका के ओकरे घर दिसन चलि गेल छली। जो ना, खा के फेन वही बेरिया में। हो पप्पा। हाँ। एगो चाचा लऽ लिअ। देखी छी बेटा, देखी छी बेटा, एके चमेटे में लाल कर देबो। एके दुकान में में कुछ कैला भगले कि ना? रह तू, हम जाइ छी, जा। ई गधा कोनो काम कभी करे के त ना। एगो चाउचाउ लऽ लिअ, चाउचाउ फ्रीए में अबै छै। मारा बाबी कान के जड़ में हम की छिते छा। हाँ। आई नहीं सुतल होगा। कैला गे, हमर बेटा छली दुकान पर का ना। पिए वाला से दो ना, ठंडा ठंडा। पैसो लऽ के एली आई? हाँ, गेस्ट आइल हमरा घरे। तऽ पैसे से लेबी कि ना? पैसे से लेबै। अच्छा ला। हमर मम्मी के साथी सब आइल है। कथी सब लेबे पिए वाला? स्प्राइट, कोका कोला। स्प्राइट? हाँ। बड़का वाला। बड़का वाला ना हो बुआ गे, बड़का वाला, छोटका वाला ला ले ना दूगो। दो दो। औरो कथी से बोल? एकटा दो ना, एकटा आरो। आ तीन गो ई भेलौ। हाँ, एगो कथी है? धर। बादाम जूस। ए, बादाम जूस काय गो? तीन गो ना, दो दो ना, तीन कोई है। ए, तीन कोई हौ। अच्छा, तो बादाम जूस ले। आ रेड बुल नहीं है रेड बुल पहिने ढवला ढवला ने पहिने पहिले सामान देबो तब ना गे बौआ पहिने ढवला दै छी नहीं हम दै छी ला ना ला नहीं चाहिए बच्चा समझ के ठकै है आ रेड बुल काय गो दियो गे तीन गो बचा के बाप रे बा के के आयल गेस्ट कि तोहर छोटी में नहीं सुनी छ नहीं गे सुनै छियौ मौसी सब हाउ कैला नहीं बुझल ले जमा कते ढ भेल भगलू 300 रुपया एकरे भगेलौ आ 75 रुपया एकर तऽ 375 आ ई 300 675 रुपया आ पहिलका हम 1300 रुपया। गई माँ गई माँ गई पहिलका केना जोर छ पहिलका अभी नहीं देबी नहीं अभी वाला देबी हाँ। चला आ पहिलका कहिया देबी पैक करो ना पैक ए एक कचौड़ी रुक जो गे ये हमर फ्रिजो के इनका डैमेज भ गेल है के छौड़ी गे पानी ना हिला ना जो गे हाथे में कैला ले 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 कोना पन्नी के ना तखी ना केना निकलै हो जे तो टोला परोसा के छ त नलज ले तीन गो ई भेलौ हां आ तीन गो ई भेलौ आ तीन गो रेड बुल भेलौ ले बुझाइयो भोज लाठो वाला ना पहिने के छे गे लाठो ला जो हम बाद में खुदरा करा के नहीं चाहिए तो नहीं अभी सामान छोड़ दो सामान ले जे खुदरा ना आई अभी जो हम देबो नहीं अभी छोकन का देर में खुदरा करा के रखने रही है होते होते जो जो आ ओना त पहिलका तोरा पे में कटा देबी तोरा नहीं चाहिए तो हो तो हो ल ल जी जो जाइ छी देखे आइलो होती कि नहि बाप रे हमरा तऽ डर दीदी कते भेल गा कतऽ जाइ छियै नी ओ छनरपुर वाली दीदी घरे जाइ छी हे ओकर मन खराब भऽ गेलै अचानक से ओ छनरपुर वाली दीदी के मन हाँ खराब ये कतऽ अहाँ बौआइ छी दीदी उ तऽ अभी हमरा जोरे खेत में छलियै है केहन बात बजै छा ओकर बेटी आयल छलै हमरा घरे मारते के कनी छलै कहै छलै हमर मम्मी के मन खराब हो गेलै हम जीते कि नहि मरतै से हमरा पते नहि है से कहै छलै ये दीदी हमरा तऽ नहि बुझाइ उ छनरपुर वाली दीदी के दे उ से हमरा मन खराब लग कते मने घास भूसा सब करै छलियै खेत में तू ओकर बेटी कैला हमरा से ढौआ मांगि के लऽ गेलै ढौआ हाँ 1500 रुपया लेलकै हमरा से ओ ए ये दीदी जाओ ओकरा घरे उ छनरपुर वाली दीदी अभी गेलो अपना घरे बुझलियै जाओ ओकर बेटी अहाँके ठकि लेलक ठकि लेलकै हाँ एहने ठकि लेतै ओ ओ बुझी नहि हमहूँ निकालवाली छियै ओकरा छोड़ि देबै आब हाँ जाओ जाओ हम जाइ छी जाओ न तब देखी तऽ एके बेरी एहन आई है मतारी के नाम लेके ओना करतै आ कहियो जे साचो के मन खराब भऽ जेतै तब तो ओकरा बेटी के पहिले नहीं कह पहिले जाओ छनरपुर वाली दीदी के तो हम कहू ओकरे करबै हम ओकरे कहबै ओकरे केहन के अथी कैले से कहू तऽ आ बुझै छी नहीं उ छनरपुर वाली दीदी अपना बेटी के ढवा नहीं दही कहियो जाओ ना ओकरा घरे मांग ले पैसा जाइ छी ओकरे घरे जेबै देखबै आब हमहूँ ना ठकि लेलकै ओकर बेटी अपने ताकि है मताई के नाम पर ढवा लऽ लेलकै चोरे काके ए उछानपुर वाली छियै उछानपुर वाली है अहाँके मन में कथी आब हमरा मन में कहाँ कुछ है तऽ पैसा केना नहि दै छियै कथी के पैसा कथी के पैसा हाँ बिसरि गेलियै दोकान पर से जे बदले के बदले चीज रेड बुल बादाम जूस तऽ कुरकुर जे मंगाबै छी खाय पिए वाला सामान मंगाबै में बड़ बढ़िया देबे में कथी कथी के पैसा ये यहाँ ठग फुसला क के यहाँ दोकान चलबै छी दोसर पर उधारी क के ए उछानपुर वाली जे मन में हो से नहीं बाजू चुटपुटिया दोकान खोले छी त जेकरा मन होते रही से जाके खाय छी रंग बिरंग के चीज दोकान पर से मुंह संभाल के बाजू के अहाँ के हे मुआ आ अहाँ के दोकान पर त थुकू नहीं जाइ छी हम नहीं थुको जाइ छियै नहीं ये कहाँ के बेटी बताओ हमर बेटी का घर में सुतल बताओ ता गे छान की कहाँ छान की थुकू न जाइ छी एमरा त बेटी बताइए मेरा बेटी के झूठे फूसे के दे कथी मतारी कथी कथी मतारी आइए एकरा दोकान पर तू कहियो गेले सामान जमा पूछियो ना जहाँ का दुकान पर खेला जावे हां कथी कहलिए गे कहाँ एगे छौरी है देखी छी चमेटे एके चमेटे मुंह लाल कर देब तू हमरा दुकान पर सामान न लाल छी जब हमरा मतारी के सहेली आयल है तब गेस्ट आयल है रेड बुल बादाम जूस स्प्राइट सब केकरा पूछ के लेने छी आइए कथी कहे है सही में तू रेड बुल बादाम जूस सब लेने छी हम नहीं छी लेने आ खो तो हमर क्रिया खो ले लेने छी कथी लागी लेने छी कहिया ले लेगा तू छोड़बे आप जान गेली तऽ केहन मन करियो पूछियो अहाँके बेटी छै दुकान पर जा जाके कुरकुर कथी कथी रहला ऑर्डर कऽ के ले पन्नी में उधारिए पूछ दी हुआ आइए कितना कैसे खेले से का दिया सिखल तोरा ई बुद्धि उधारी जे खाए के यो ने तब ई कुरकुर अहाँ नहीं रहलियै कहै छै ये धिया पुता के हम उहे दुकान पर के याद लगा तऽ ठीक है ला देब ला कहै छै मतारी हमर खाइ हवा आई जो खका न में तोरा कद कोन याद तो ठक ठक खाइ के आ हमरा जे कहै हवा दस गो काका के बेटा दऽ देलक एक मुट्ठी खाइ लागी ये हम अपना बेटा के पन्नी छुही ना जाइ छी दुकान वो ना चलियै ओकरा जाइ जे बरजमा करे पड़ियै हमर बेटा वो नहीं है अहाँके बेटी जकाँ की हम भऽ गेलै की हम भऽ गेलै एतने उमेर में तऽ यही करै छै आ कनि जुआन होबे तऽ ना काम करतै ना कथी डाकू बने डाकू बुद्धि एक नहीं बड़का जन के बुद्धि ठकारनी बुद्धि केते है ना गम कटा के धऽ देलक ई की हम भऽ गेलै की जाने गेलियै रे कते पैसे यस घरुआ हम कुछ नहीं हमरा पैसा तू ने चुपचाप कते के खैने हवा 1300 रुपया के वाली दीदी लाज बीज नहीं लगी हां बेटी के जे ठगेला भीरा भी छी ता अरे बा तोरा ठेक ले रहो कनिया बाप रे अपन मतारी के कहीं माथा पर पहने साड़ी धरा तो साड़ी तो धरबे करै छी ना गिर गेल छलो हा तोरा ठेक ले रहो से अपन मतारी के कहीं से मन खराब भ गेल है ये ना ओना मरे वाला है ये- 1500 रुपया लग गेल हमरा से 1500 रुपया ओ बा ओ बा ओ देखू तो डाकू जका बुद्धि है सही बात करू ओइ काकी से ढो लेलिया नहीं जिले नहीं झूठ बाजी मार के की आबी जी आ किता किता नहीं ले छी नहीं जिले ना कनिया झूठे कह दू के झूठे कह दू खाइ तो तोरा बताई देख दी ले छोरी हां मारो ना देख ले हां सही सही बात नहीं तुम देख ले ए सुनो पहली तो बात है अपना बेटी के भंगी करे हमरा पैसा देब अभी की कभी देब 1300 रुपया अभी 1500 रुपया है हमर 1300 रुपया हमर 1500 है लाओ जल्दी ये यसगरुआ तो जब धिया पुता दुकान पर सामान किना जाय छल उधारिये त गार्जियन के बाबा जी पूछे चाही हम कि नहीं पूछित रहलिए कहीं हमरा मतारी के फुर्सत नहीं है पूछलू आ मुंहे पे कहै छी बहाना जे लगाई ने हमरा बहाना जे लगाई हमर मतारी के गेस्ट सब आले रेड बुल तीन तीन गो चार चार गो रेड बुल बादाम जूस कथी कथी लेत रहल हे ये बौआ सुनू अहाँ जाओ हम जवा दऽ देब हम दुकाने पर आके हिसाबवारी कऽ दै छी अहाँ हम नहीं माने वाला छी हमरा अभी दू कथी मानी रे कथी मानी रे कथी मानी रे थुले बेरोजी करिया कते बड़का डाकू बंद की जाने गेलै अखने से चोर बुद्धि जे सिखने आबै से हे कन्या तोरो ढुआ छौ कि ने 1500 रुपया है, लाओ चुपचाप हम ओकरा पूछी छी की कल के ढुआ के निकल के आ तोरो हम पैसा दऽ देबो हमर ढवा 10000 से हाँ, कहि साथे दै में हम दऽ देबो हमरा अहाँ से कोनो नाता जोती नहीं रखे के नहीं रखिया नहीं रखिया हाँ, जा जा आब बोल ऊ जे देलको पैसा तकर 1500 रुपया के कथी कहिया कीन के कैली आई के- होत, होत। आई हम तो- आई हम तो चोर छै। हाँ? कथी तो नाचै छियै, हे? कथी तो नाचै चोरिया भइल हीरोइन बनी हीरोइन बनी हवा हीरोइन बनी हवा ठक ठक के खाई हवा आई गे अखने से जे ठकै छै आ जुआन चोर हो जेतै तऽ तोरा कथी करतौ आई के बदारू ठकबी नहीं हम ठकबै पढ़ो में भोत हवा आ घरे घरे ठक में जे बुद्धि निकलल हवा जा घर में आई के बाद घर से निकलिया नहीं डेंगा देल तऽ फेर कहिए बाप रे बा इतने टा के छोरी हमरा नाक में दम क के धऽ देने हवा कोढ़ीबा विदेश में मरै है आई आई काल कट के हमरा कपार पर धक देने हवा एना कर छी सबके ढोआ दिया पड़तै नहीं तऽ हमर देहरी के माटी खा जेतै छोरी के पहिले ठीक करबो।